जाइ छी लड़की देखै लए कोतवाली, तोहर नीक मिलतौ घरवाली। हो जाइ छी लड़की देखै लए कोतवाली, तोहर नीक मिलतौ घरवाली। इहे लगन में तोरा अब मौरी चढ़तौ। अरे बाजा बजतौ रे बौआ, बाजा बजतौ, बाजा बजतौ रे बौआ, बाजा बजतौ। इहे लगन में तोहर बाजा बजतौ। बाबू। अरे बौआ, तू हर बेर एनाहिते कहैत रहै छह कि इएह लगन में बाजा बजतौ आ इएह लगन में तोरा मौरी चढ़तौ, लेकिन कयम साल से देख रहल छिया, नहीं हमरा मौरी चढ़ि रहल है आ नहीं दरवाजा पर बाजा बजि रहल है। रे सरवा, अपना जनतबे तऽ हम कहाँ कहाँ तोरा जोगाड़ लगबै छियौ, लेकिन लड़की वाला तोरा हारि दे कऽ पुछबे नहि करै हौ, तऽ हम की करियौ? आँय, तऽ फेर केना हेतै बाबू? ताहि दुआरे कोतवाली में जे है मंगला बाबू का ओतऽ एकटा लड़की छै। वएह कहलखुन हन कि आबि कऽ लड़की देख जाओ आ सच्चे जे विवाह शादी के बात फाइनल कऽ लिअ, तऽ ओतहि जा रहलियै हम तोरा लऽ कऽ। तऽ ठीक बुझलही? छै बाबू, चल। अरे कर ऊपर कोठरी, कोठरी ऊपर कोठरी, बन बन। ये कथी रखिए? ऊपर कोठरी। बाबू, बड़ा सुंदर है हो। रे उतर किया गेलही रे? गाँव और शहर से जाकर धूम मचा दूंगी, तू तो है एक हुस्न की कलिया, जा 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 जा। हे हे तू हे। है एक हुस्न की कलिया। बैठल है ना रे? अहाँ सब नचनिया भेलियै? जी। अली लिअ 20 रुपैआ हमरा। हमसे नाचे छियै, गाबै छियै, नचनिया बजाबै गबनिया के छियै। फेरी में नहीं पड़ रे सर। हाँ। देखा देखा, हम घर कैथी में जा लाख रहलियै, लाख की पड़ धन्यवाद। रहलियै। लाख लाख भेलै अपने के? जी, हमर फोफी कुमारी। एक्चुअली में हमरो नाम छै चुनालाल। अच्छा। ए, की नाम गाम तू पूछ रहली हन? आय, एकरा तोरा विवाह करे के है? एक मिनट बाबू, बड़ा सुंदर लग रहल छै, एकदम परी के तरह लग रहल छै। रे परी है, अच्छा है जे है करी है, हैं? ऐसे कौन तोरा मतलब हाउ? कौन मतलब हाउ का? हम्म? चल चल, वहां से 5 रुपया के बोल चौक पर खा ले, लेकिन ये परी के फेरी में नहीं पड़। हाँ, खराबी कर दो। चल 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 चल, चल एक भरा बाबू, ले। एकटा बात और पूछले, कहलहुँ अपने कहाँ रहै छियै? हम अरे हम बंजार के कोई स्थायी नहीं है, जहाँ पे डेरा डाल दिले वहीं पे घर हो जाए है हमरा सबके। तऽ कोई मतलब स्थायी एहिके नहीं है। मतलब हम गाँवे सब गाँवे गुंडा जाके टहलते रहै नाचै छियै। छियै? हाँ हाँ हाँ। जी, गाँवे गाँवे जाके नाचै छी, जहीं पे शाम हो जाए वहीं पे डेरा डाल कऽ आ ओते रहि लै छियै। एक बेर हमरो गाँवमे आउ ने। हाय, बाप रे बाप रे, कथी कथी में लग बाप, हाय, कोना गाँव में सुरे? ए बाबू, क्या बात? अरे हम सब उड़ता पंछी आ बहता पानी छियै, जमा मुहे बह जाइ छै, जमा मुहे उड़ जाइ छै। चलै छी तऽ। हमरा सबके कोई कोनो तोड़ छोरी ठेकाना मम्मी नहि के छै। देखला कि पैर का का से बतिया लगैया। बाय। चल। बाय। दाय। हाँ बाबू। आई लड़का वाला आबै हो तोरा देखे ले। आय आ तोहर माय जिंदा रहितो तऽ कते खुश रहितो, छमर छमर कऽ के नचितो गबितो सब कुछ करितो। आ माय जहिया से मरि गेलो तहिया से सब कुछ हम अपने से करै छियो। माइयो हमही छियो, बापो हमही छियो। चाहै छै कि नीके लाल तोहर शादी बियाह भऽ जाओ शुभ शुभ के आ तू अपना घर बैस जो। हमर की है, हम तऽ 4 दिन के मेहमान छी, आइ छी काल्हि नहि रहब, बुझली? तऽ कहाँ जेबह तू? कहाँ जेबै? तू चलि जेबही तऽ फेर हम अकेले रहबै ने, हमरा के देखभाल करत? पैसा 4 दिन के में तऽ कतऽ चलि जेबह? बुझी, अखन तक कुटुमो नहि एलै हन, कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै। कहलियै छल कि सवेरे सकाल चलि आयब। नमस्कार यौ मंगला बाबू। ढोराई बाबू अहें छियै? हाँ हाँ, नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार। खुशी रहू, खुशी रहू। आउ, साइकिल एनिहे रहै दियौ। आउ एनी आउ, साइकिल ओनिहे साइड कऽ दियौ। आउ बैसू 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 ढोराई बाबू। बैस बा, बैस बैस, अते बैस सामने। हाँ, काल्हि आबैमे कोनो दिक्कत नहि ने भेल? कोनो दिक्कत नहि भेलै। हाँ। आँय। देखियौ, हम कहाँ के अहाँ कहाँ के, आ देखियौ ऊपर वाला के मर्जी केना दुनू गोटा के मिला देलकै। यौ सरकार, ऊपर वाला के मर्जी नहि, आँय, अहाँ के बचिया के हमर बचवा के बुझियौ जोड़ी मिला कऽ भेजलखिन हन भगवान। हाँ हाँ हाँ, ताहि दुआरे अहाँके दूरा पर एलहुँ हन। सही बात कहलियै। हम तऽ चाहै छियै शुभ शुभ के विवाह शादी भऽ जाय। अरे एकरा खातिर तऽ बुझियौ कोन कोन गाँव नहि छिछिएली, लेकिन एकर हाइटे देख कऽ विवाह शादी नहि कोइ करै छलै का। आँय। ओ अब अहाँ ई बात कहलहुँ हन ताहि दुआरे अहाँके दरवाजा पर एलहुँ हन। अच्छा केहुना विवाह शादी खाली भऽ जाय हमरा बेटा। हाँ बस। अरे जेहने लड़का तेहने लड़की, बुझो राम सिया के जोड़ी। सब बात तऽ कहने ही छियै अहाँ। दाय बजाउ बजाउ बजाबू। दाय चुनमुनिया। समय नहीं लियो। हाँ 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 हाँ, या बा एनिया बा। तब कोनो दिक्कत नहीं ना भेल आबे में? कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। आब आब एनी से आब। आब ओ आब। कते नीक लागि रहल या ढुनमुन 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 अहाँके बचिया चलि रहल हन। आइ देखो इहे हमर बचिया भेल। खुशी रहो खुशी रहो। नीक रहो नीक रहो। खड़ा रहो खड़ा रहो। देखियौ इहे हमर बचिया भेल। जे पूछे के से पूछ सकै छी इनका। बच्ची हाँ। की नाम भेल? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी। हाँ। आ बाबूजी के? मंगला। मंगला। यौ जोड़ी कही ने दुनू गोटा की एक रंग लगे, हिनका खड़ा करियो सामने में। बौआ, देखियौ खड़ा खड़ा होय खड़ा। देखियौ ए देखियौ दुनू गोटा के जोड़ी एकदम फिट पूरा बैठल। मैचिंग बैठ रहल है, पूरा मैचिंग खाइ छियै। हाँ। ए हमरा में एक नंबर परफेक्ट लगे। आप तोहर किस्मत टांग उठा देलको बेटा, है ना? बाबू। लड़की तऽ अहाँ के बुझो हमरा जे पसंद है। लेन देन की देबै अहाँ, की देबै? देखू हम की देब, एकेटा हमरा बेटी है, कनियो हमर बहुत दिन पहले गुजर गेल, हम अकेले छी। रोड साइड में मालदह के गाछी है 2 हाँ। बीघा में, 5 बीघा एक जगह जमीन है, जमीन जथा के कोनो कमी नहीं है। शादी ब्याह के बात हमरा बेटिए जमा के होते। बस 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 बस, ऐसा गाड़ी नहीं बजियो सरकार, ऐसा गाड़ी नहीं बजियो। जते हम जे मांगे वाला रही वैसे दुगुना यहाँ पलरा पर लाद देलिए। मने जे सुन का गदगद हो गए। हाँ। अब ऐसा गाड़ी नहीं बाजो, नहीं बाजो। हाँ। बौआ आय देखलही, आय कते भागशाली छ तू बाबू। जे सोचने चलिए सब यह बात मिल गेलै। बुझी कि कुबेर के खजाना हाथ लागि गेलौ तोरा, कुबेर के खजाना है ना। आब जे विलम्ब कोन बात के, झट से अंगूठी पड़ा और बात के फाइल कऽ दिया। सामने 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 खड़ा हो खड़ा हो। हाथ लाबू लाबू, ताली मारियो ताली मारियो। समय हाँ। तो बुझियो अंगूठियो पहनायल भऽ गेलै। अब खाना पीना बना दिए सरकार? खाना पीना कुछ नहीं अखनी हेतै। हम जखन बारात लऽ के अहाँके दरवाजा पर आब ना, हाँ। तऽ खाना पीना वएह समय में हेतै। एक बात हमरो कनी पूछबाके छलै। कोन बात कोन बात? पर्सनल बात छै ना, कनी तू सब साइड भऽ जैतक तऽ कनी। ओ लड़की से बतियबही? बुझियो मंगला बाबू, चलू ना अपना सब तऽ हवा पानी खा के आबै छी बाहर से, तब लड़का लड़की दुनू आपस में बात कऽ लेतै। बस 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 चल चल तो तब चौक चौरा घुमा दै छी, गाँव घर घुमा दै छी। चल बतिया बतिया तू सब बतिया। लाज लागै है, हम बुझै छी अहाँके लाज लागैत है। कहलहुँ गाँव घरमे जे बियाह शादी होइ है ओहि मटकोरमे नाचियो लए अहाँ जाइ छियै? हमरा नाच नहि करे आबै। नाच करिए नहि आबैया? ना। है झूठ नहि बाजब। नहि नाच करे आबै। आ आमके महीना जेना है अखन, हाँ। तऽ आम बिछै लए गाछियो जाइ छियै? हम कैला गाछी जाइ, हमरा अपने बाबूजीके बहुते गाछी छै तऽ हम जेबे नहि करै छी। कहियो नहि? कहियो नहि। बाबू क्रिया? बाबू क्रिया कहै छी। ओ बात छै। कहलियै बड़का मोबाइलो टच वाला चलबै छियै? हाँ चलबै छियै। हाँ। तऽ बड़का मोबाइलमे अहाँ की सब देखै छियै? फेसबुक चलबै छियै? ना। इंस्टाग्राम? हाँ ओ चलबै छी। तऽ फॉलोवर कए गो यऽ? बहुते फॉलोवर। तऽ ओहिमे छौड़ा कते है आ छौड़ी सब कते है? छौड़ा छौड़ी से की मतलब हमरा छै? नहि मतलब देखियौ मैसेंजर पर अगर छौड़ा सब मैसेज करैत हैत, ओ करबो करैया? ना। नहि करैया? ना। झूठ नहि बाजब हमरा से। नहि करै छै मैसेंजर। हमरा तऽ पूछै छियै अहाँ। हँ कहू ना, की कह पूछै लए चाहै? मने अहाँ ककरो से बातो करै छियै? देखियौ करै छलियै पहिले, बुझलियै, जब तक पचमामे छलियै तब तक केलियै बात। फेर पचमा से छठामे जखन ते गेलियै, हाँ। तऽ छठावला छौड़ा तऽ बुझिते छै केहन होइ छै। आँय तऽ ताहिके लए के पैकअप ब्रेकअप कऽ देलियै बुझलियै बौआ बैस भेलौ गप सारा खासा हाँ बाबू तऽ चलल जाय ना ए एना केना चलि जेबै कम से कम नाश्तो पानी कऽ लेबै तकर बाद ना यौ समझी साहब कहलहुँ ने कि बराती लऽ के अबै तखने खाना पीना के बात करब अखनी छोड़ू ई सब बात केहन लगलौ आहा बोली तऽ अहिना। एकदम सुगा नियन हँ टन टन बजै टन टन समैध यौ समैध हाँ समैध लिया ई बर विदा जा जा की विदागरी तारा ये बात दिमाग लगा लेलौ समैध आब तऽ रिश्ता जुड़ि गेलै ना तऽ हमर जे फर्ज बने है से हम अपन फर्ज निभेबै ने लिअ ठीक है ठीक है अहाँ धोती पहिनू डाँर में लटकू ओ डाँर में की लपेटबै सरकार आ ई एहन बौआ के घरमे लेल शर्ट पैंट के कपड़ा भेलै दियौ हुनका बुझबाते करे के कोन जरूरी छलै देखियौ, यहाँ आब रिश्ता मिल गेलै रिश्ता जुड़ि गेलै तऽ अच्छा ठीक है देह पर धरे ले बात खत्म हो गेलै अच्छा चलै छी कनिको दूटा मिठाइयो दूटा खा लेतियै तऽ हाँ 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 भऽ कह दौ ना एके बेर बरातिये में कुछो होतै चलै अच्छा, छी ठीक। चलै छी ठीक बौआ चल हम चलै छी बहुत जल्दी अहाँके दरवाजा पर बराती लऽ के आयब ठीक के ठीक छै अहाँके दुल्हा बनि के आयब आब दाय गोर लाग गोर लाग ससुर जी के गोर लाग हाँ। हेलो इना इना राखू राखू मिठाई सब खायब चल बुआ चल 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 ठीक है समय नीक जगह जायब हाँ चलै छी। पहुँच के फोन कऽ देब ठीक है ठीक है ठीक हाँ है ठीक है जाओ चल ओरिया के जाओ चल हे भगवान शुभ शुभ के हमर बेटी के बियाह भऽ जाए बेटा सुनला हाँ बाबू जरूर कोई जाए तू नीक काम केने होबे है ना ताहि दुआरे थोड़ा जे है एहन जे है कुटुम हाथ लगलौ हन बुझलही सबसे नीक करम तऽ तू बढ़िया केने हब हे। जे एहन बेटा जन्मेल ह विवाह शादी भेलौ नहि आ अखने से देखी हमरा धोती आ तोरा शर्ट पैंट के कपड़ा देलकौ हन आँय हाँ बाबू हाँ से तऽ सही इएह भेलै किस्मत चमकनाइ बुझली कि नहि आ कुबेर हाथ लागि गेलौ हन बाबू नचनिया है हो नचनिया फजनिया तऽ की भेलै रे आँय जा वहाँ घोटी में देखै छलै एखनो नचनिया देखला तू तैयार छ का चल चल बा कहीं नचनिया है नचनिया जखने देखै है का मौगी छोरी के कि रुका ना बाबू हो रुका ना हो जे काम छलै से काम ना करबी चौके देखला तू आयल छली नहीं बाबू से तऽ सही बात बाबा बाबा बाबू हो बाबू हो ए, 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 रे आब की भेल रे रोका ना रोका ना रोका ना बुझा कहलिए पोखरि छेबे छलैया तऽ हाँ। कनि मैदान तरफ से डिल डाल डोल डाल के चलि अयतहुँ रे आब तऽ कनि के दूर घर है अपन बन्हा टप बया घर आबि जेतै चलो घरे पर फिर ली है आहा तू यहाँ चल ना हम आबै छी आब कते दूर है पैदलो चलि एबै हम बुझा बुझा जो जो जल झा फिर के जलिया झाड़ा फिर के आबै छी हम। अरे सठ ने बढ़ा ना। सठ ने खाली बढ़ा ना बढ़ा ना आँय बढ़ा ना हम आबै छी रे हम रुकै छियै तू ओतऽ कर ना आहा अरे कोनो बेसी दूर है हौ घर आँय अब तऽ कमे दूर घर है कन अब तऽ पैदलो हम चलि एबै अच्छा ठीक है बुझि ठीक कऽ है चलि एबै। जल्दी आ तू दिशा फिर का परदेसी मेरे यारा बोले भाईजी लो हाँ भाई कते रौद छै की गर्मी बहुत करियै? ज्यादा छै अब रौद है तऽ अपना सब बंजारन टहलियै कतौ ने कतौ तऽ विश्राम करहीके छै अब ई रौद अपना सबके लिए की बन्द भऽ जेतै हँ बरसात हो या आंधी तूफान हो या रौद हो यहाँ में अपना सबके तऽ घूमे फिरे के छै आ मांगि तांगि के खाए के कहली छै कि बहुत जोर के प्यास लगल हँ कनी प्यास जाउ ने कतौ से पानि लऽ कऽ आउ ने ई बन बाधमे कतऽ खल हेतै कतऽ जइयै आ, जाकऽ देखियौ ने कहीं सुन ने बहिन अहाँ जाउ ने ई पीछे तऽ गामे देखाइ पड़ै छै गाँव हँ देखबै ओहि गामसँ कोनो पानि लेने आउ ने अच्छा बहुत ठीक जोरके है प्यास लगल छै कते गर्मी छै जाइ छियै हम ठीक है ना आ कोइ अयतऽ तऽ केकरो से ज्यादा फालतू फालतू बात नहि करिहऽ बुझलऽ कि नहि किएकि यहाँ लोक सब नहि ठीक रहै छै कऽ ठीक आ लऽ दऽ के तोरे हो के हम जियै छियै ठीक है ना अबै छियै जल्दी से आबि जाउ हँ कहाँ जाउ एहन रौद में भूखो लागल है की करू ये नचनिया वाली अहाँ अहाँ जे टकरायल छलियै जखन भोरहरिया टाइम मे उएह छियै चुनालाल एम्हर कतऽ एम्हर हाँ गेल छलियै कनि कुटमारे बुझलहुँ अच्छा हूँ लड़की देखा सुनी भेलै हँ, उएह देखै सुनैमे गेल छलियै। अहाँके शादी भऽ रहल यऽ? छोड़ू ने, हटाउ ने, बादमे पता चलि जेतै। कहलहुँ अखन तऽ हम बाबू साथे जा रहल छलियै, साइकिलवला जे क्रॉस केलक ओहि साइकिल पर हमही छलियै बैसल आगेमे। हम नहि देखल, हम आँखि लागि गेल ओ छल। आँखि लागि। कहलहुँ अहाँ सबके घर दुआर नहि छै? ई जे देखै छी जहाँ तहाँ कतहु अहाँ सब बैसके आराम करऽ लगै छियै, कोनो घर दुआरि तऽ अहाँ सबके हैत नहि? जते शाम फुटि जाइ छै ओते घर भऽ जाइ छै, ओते रहि जाइ छियै। से बात छै। लेकिन एगो बात छै, बड़ा लाजवाब लागि रहल छी अहाँ। मतलब? बड़ नीक लागि रहल छी। खाना पीना कहाँ खाइ छियै? कहीं कहीं खा लेलियै। एखन तऽ भूखो लागल यऽ, लेकिन भाइजीके पानि लाबै लए भेजलियै, किएकि खाना तऽ एम्हर कतहु मिल नहि सकैए, तऽ भाइजी पानि लाबै लए गेलखिन। एना करू ने, हमर बगलेमे घर छै, चलबै हमरे घर पर खाना खा लेब। नहि, हम अकेले नहि जेबै। बुझियौ, अरे चलू ने। अरे एहन ओहन लड़का हम नहि छियै, एकदम सीधा साधा, एकदम सुशील सा छियै, बड़ संस्कारी हम छियै। भाइजी अबै तऽ भाइजीके पूछि कऽ तऽ की कहै छै, तकर बाद चलब। तऽ अहाँके जे इच्छा। भाइजी आबैया तऽ भाइजी से पूछे लेब, तकर बादे चलब। ठीक छै। या लिया, अहाँके भाइजियो चलि। ई के छथिन? भरहरियामे मिलल छलहुँ, 20 टकिया जे देने छलियै हम, याद आयल? ओ रास्ता में हम सब जाइ छलियै ततऽ जे मिलल छलियै, अहाँ छियै? हँ। पर एतऽ पर कोना चलि एलियै अहाँ? देखलहुँ अहाँ सबके या तऽ आराम करैत, तऽ हमहूँ बाबू साथे जा रहल छलियै तऽ बाबूके छोड़ि देलियै, कहलियै चलि जाउ, हम अपन चलि एलियै। ओ अभी जे गुजरलियै कर अहाँ दुनू छलियै? या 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 या। नहि ध्यान देलहुँ हम सब तऽ, केओ ध्यान नहि दै छै, बुझलियै कि नहि? अपना से मतलब रखै छै। कहियौ ने। भाइजी। की? कहै छै कि ने हमरा घर चलू ने, ओते खाना पीना खा कऽ आराम नहि नहि करू। नहि नहि, बाबू साहब, एहन बात नहि कहियौ। नहि नहि, अरे हम बंजारन के कोई घर दौर नहि होइ छै एखन हमरा सबके। नहि, देखिए नहि, देखिए नहि, देखिए नहीं, कहे नहीं, नहीं, प्यासे को पानी पिलाया नहीं तब बाद में अमृत पिलाने से क्या फायदा हैं? अरे जब अखन अहाँ सबके भूख लागल यऽ, खाना नहि खुआ सकै छी हम, तऽ बादमे के के किछु अहाँके खुआ के कोनो फायदा हैत? आँय, ताहि दुआरे कहै छी चलू अहाँ हमरा घर पर। की? अरे नहीं कोई कुछ करत, चलू अहाँ। जब ओते जिद करै छथिन बाबू साहब तऽ चलू भाइजी, चलै छियै। ओना तऽ बहुत नीक दिल लगै छथिन इंसान। ठीक है, ठीक है, ठीक है, जे ना तोहर मर्जी रहे। चलू ने। तऽ चलल जाय। चलू। ठीक। चल, ये पानी पीबी? आब घरे पर पियल जेतै। अरे ओतै ठंडा ठंडा पानि पियब एकदम। गाँव में अहें सन के एगो बेचारे दीदी छलखिन, ओ भरि के देलखिन, अपना घर में से बोतलो देलखिन निकालि के। अच्छा, चलू ने, हम अपने 10 हैंडल कल के चलेबै आ सोझे ठंडा ठंडा पानि गिरतै, अहाँ सबके पिया। चलू। हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम। गे दाय, गे दाय, खाना उना बना लेले यहाँ, साथे गेले दुनू बाप बेटा लड़की देखेला, आ जब बुढ़बा चले घर आ बेटा कहने का छोड़ देलकै हन का, आ फेर गेले खोजेला। रैती के त खाना नहीं खा ली ठीक है, ई सब त औरो हमरा पेड़ को रखले रही है। भौजी, भौजी छी? की भेल? आओ, चौकी पर बैसू। ए भौजी, कहलू की खाना पीना निकालू। खाना पीना निकालू? हाँ हाँ, खाना पीना निकालू। ए, ये सब क्या है ये? ए, भौजी। हाँ। ई सब है नचनिया, नाचे गाबै वाली छथुन। ई सब गाँवे गाँवे जाके नाचे छथुन, गाबै छथुन आ एक पर एक प्रोग्राम देखाबै छथुन। हाँ। है त नचनिया बजनिया के क्या करन है? उतरो, उतरो एहि पर से, उतरो, उतरो, हमर जा, बिछाना छुआ जा। दे। उतरो, नीचा, नीचा। भौजी। कथी भौजी? एना किया करै छियै? आँय, किया बेचारे सबके एना बात बाजै छी अहाँ? आँय? किया बात बाजै छियै ना? केकरो उठा के लिए अबै छी यहाँ, ककरो बैठा दै छी बिछाना पर ही, आँय? अरे कहाँ केकरो नाचै है नहीं। गाम है, कहाँ रहे नहीं रहे अरे और बड़ कलाकार- बिछाना छुआत की ना? कलाकार भगवान समान होइ छै। भगवान समान नहीं होइ छै। हमरा नहीं चाहिए, हमरा बड़ बिछाना पर से कहे, हे हेट करो, हेट करो, हेट करो। मारो बाएं। ये यहाँ पर खड़ा हो, यहाँ पर, हे हट। है है है, एको रत्ती बुझै छी? हैं? अपना आप अपमान केने जाइ छै धै धै। कथी अपमान करने जाइ छियै? नचनिया बजनिया तऽ नचनिया बजनिया नहीं कहिए तऽ कथी कहिए? है, बेसी बाजू नहीं यहाँ। हैं? कथी बात बाजू? करे है कल अहाँके देह छुआ गेल, देह छुआ गेल ये। हैं? देह नहि छुआ गेलै। कतऽ जाइ छै, कहाँ बैठै छै, केकरा घरे अरे खाइ छै, नहि कतौ खाइ जाइ। छै? आँ? आ उ आका अंगना मे बैठै छै, जतऽ पते ततऽ बैठ जेतै। चुपचाप रहू, आओ आओ। हे पानि हे पीउ। हमर लोटा छुआ जाय। देखै छा गदैया गदैया अहाँ के दिमाग उमाग ठीक है कि नहीं है ये कथी ला एते अपमान करै छै बेचारी के आँय अपमान करै छी बेचारी के अरे कहाँ कतऽ से आयल छथुन हम हुनका बजा के आनलियै कहलियै खाना पीना खिया देबै आँय आ तब एते बड़का यहाँ पर अपमान गुरुद्वारा है जे केकरो उठा के लियो खाना पीना खियावेला आ अरे केकरो किया उठा के आनली आँय जकरा से दिल मिलले तकर बादे ना हम आनलियै भाव प्रेम से आनलियै ना बेचारी के उठा के आँय क्यों हम ओनाहिते लऽ के चलि अयती नहीं नहीं यहाँ पर हम खाना उना नहीं बनते सीधा दे दे छियै बुझलिए देखै छा तऽ कुछ अगर समझ हम भर के वजह से अहाँ के घर में दिक्कत भऽ रहल है तऽ कोई बात नहीं भाईजी ये, चलू अपना ये। चलै छी नहीं नहीं नहीं, अगर हम सब जानती कि एते दिक्कत लिया सीधा लिया चारो आलू नहीं नहीं हमरा नहीं ऊपर से चाही। लेमी डगरा उगरा छुआ जात हम डगरा उगरा नहीं छुआ देखू बहिन हम सब ई सब सीधा विधा नहि लै छियै कहलक साल खाना खुआ देब चलू हमरा घर तब दुआरे एबो केली हमरा तऽ एबो नहि करती अहाँ एते जे बेइज्जती करै छियै आलू आ चाउर दै लए जाइ छियै हाँ, तऽ ओ आलू कथी चाउर ले मांगे लए आयल अहाँके हैं? आलू चावल ले मांगे हाँ। अपना छिपा में नहीं खाला देबे केकरो से पहले कह चलू दे हट। कथी हट हम अपने से दऽ दै छी हम कह देलियै अहाँ हमर छिपा ले के छुआ पहले कह दै छी छलिए केना केने छी अहाँ भौजी केना कहने छी आबै दियौ बाबू के तकर बाद हम बता हाँ आबै दियौ बाबूजी के की बुझै छी अहाँ की बुझै छी अहाँ की छी समझे नहीं कनिया कनिया अरे बाबू कहाँ गेल छली तू आ ई तऽ वएह न थनिया जे रास्ता में देखने रहिए से आय ई हाँ केना बाबू हाँ एकरा सबके बेचारी सबके आनलियै बजा के कहलियै कि खिया पिया देबै आ से देखब ने भौजी केहन केहन बात कहै छथुन बाप रे बाप जखने छौरी मौगी के देखै है तो लसेर में लग जाए लसेर में जाके लस्सा नहीं हैं अरे कौन जाय छलै अंगना अंगना लग के कौन जाय छलो बाबू बात ई छलै कि ई सब छलखुन भूखले छलखुन ताहि दुआरे हम कहलियै चलू हमर घर बगलेमे खाना खा लेत ओ तें दुआरे तोरा माया लागि गेलो हाँ। आ झाड़ा फिरे के नाटक केला हमरे तू सिखबै छ हमरे तू चलबै बाबू। आँय हियाँ पर गुरुद्वारा जे लेके चलि एलै सबके खाना खियाबै ला का लंगर खुलल हेता पर जब एहन बात हमर बेटा यहाँ के बजेला खान तऽ ई लिअ 10 रुपया पकड़ू आ चौक पर जाकर समोसा कीन के खा ले दुनू आदमी जाओ नहीं बाबूजी नहीं गेल, चाही भऽ हमरा गेल। सबके नहि चाही भऽ गेलै तखन से बहुते अपमान सहि लेली हाँ लेकिन राम ने भाईजी चलू चलै छी चलू चलू पता नहि कोन कर्म केने छलै कि एते अपमान अपना सबके सहे पड़लै यहाँ पर सुनू ना ये जाय दियौ नहीं नहीं रहू अपना घर बुझियौ आँय न अन्न लेलकै न पानि लेलकै न पैसा लेलकै तकरा पाहुन नहि थरिया भरि के खुअबतियै खाना आँय कहाँ कतऽ से लेके ले चौकी पर भाषण बैठा देलकै बुझलखिन आइ चौकी पर हाँ। रे शर्मा रे बाप रे सब गाड़ी में गंदा भऽ गेल हे चुप बड़का गंदा भगला तोरा बड़का छुआ गेला तोरा छुआ नहि बात गेलै करैया आँय हम देवता भगा बन जाइ देलक ना अपमान कऽ के हौ छी। रे कोई छलै ओहिसे तोरा कोनो माने मतलब नहि होका तोरा शादी विवाह के दिन जे नजदीक आबि गेलो उठ तू केली रखै त हम्म चल जल्दी दर्जी वाला तोरा जे नाप के कपड़ा सिवा दै छौ का आइ अपनो हम कुर्ता सिवा लेबै जाना तऽ पहिले अपने नाप के सिया लगन कुर्ता आ सब तो पहिले तऽ ये भौजैया के नाप के सिया दक प्लाजो ए जस्ट पेट हमरा छा- पर छा- छा- छा। चिल्लाएब ने पहिले कहि दे अपना बहू पर चिल्लाएब बहू आयत समझलिए अपन गुस्सा अपने पास रखो समझलिए ओह नहीं बाजू अहाँ नहीं बाजू अहाँ नहीं बाजू डाले दली रे जा हम नहीं जाब बुझाक बुझाक आय विवाह के समय में नजदीक आबि गेलै आ ई शर्मा एखन से नाटक कऽ रहल हँ हूँ खैर तो जे मन होइ से कर हम जाइ छी अपना नाप के कुर्ता पहिले सिया लिए जाकर तकर बाद बाद में कोनो काज करबै हम बुझा तऽ बेचारी हमरा पर कते विश्वास केने छलै हूँ? जहिना हम कहलियै से हमरा घर चलू हम खाना पीना खिलायब आ ओ बेचारी एलै आ से देखक अपमान कऽ के ओकरा भगा देलकै लेकिन हमहूँ नहि छोड़बै हम जरूर खाना खुआ के रहबै ओकरा जरूर मोहब्बत करोड़ों दिनों की दुआ बानों से पूछ लो मोहब्बत में क्या बहिन बहिन भूख लागल छौ लागल छै ये आ लिअ लिअ देखियौ अहाँ दुआरे खाना हम लऽ कऽ आबि गेलहुँ अहाँ अहाँ अरे अहाँ के घर के लोग तऽ मना करे छलखिन अरे छोड़ू ना एम्हर आउ, एम्हर आउ। यौ आ ई की सुनू सुनू अते बैसू बैसू। लेकिन अहाँ एना घर से खाना लऽ आबि गेली, ई बात ठीक नहीं भेल, कियाकि अहाँके घर के लोग एते मना करे छलखिन हँ। अरे आ फिर छोड़ू भी ना। अहाँ अरे घर के लोग केतबो कुछ कहि देते, लेकिन हम नहि ने अहाँके कुछ कहलहुँ आँय। से तऽ अहाँ नहि कुछ कहलो तऽ भाईजी। फिर हाँ भाई। की करिए? की करबाक, देखक कते नीक दिल इंसान है बेचारा, कते नीक सोच है। कन देखबै के घर के आदमी केहन है कि सही में कोई कहै छै लोक सब कि 5 गो उंगली बराबर नहि होइ छै, सब अलग अलग होइ छै, अलग अलग। ताहि दुआरे देखियौ हुनकर घर के लोग केहन है आ ई केहन छथिन बेचारा, कते नीक। बैसू बैसू। तऽ की खाना खा लियै? तब एते प्यार से लऽ के एलखिन हँ, दाइ खा ल यहाँ पर खाना, की करबह। लेकिन अहाँके भाभी छल कि के छल, कते बाजै छलखिन? आ एना बजबाके चाही। हमर भाईजी पर पानी भाभी नहि छलै। छै। पानी? हँ। ठीक है, हम ला दै। पानी नहि छै, आनि दू की? नहि नहि नहि, हम ला दै छी पानी तुरते। ठीक छै, बगलेमे कल हेतै, चलि जाउ। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, आबै छी। कते नीक छी अहाँ ने। अहाँ जे बुझलियै कि हम भूखले छी तऽ घर से दौड़े दौड़े खाना लऽ कऽ आबि गेली। और एक अहाँके घरके लोग केहन छै कि घर गेल इंसानके घर से वापस भूखे भगा देलकै। अरे घर के लोग के छोड़ू, अरे यहाँ के हम पहले नजर में देखलहुँ तो बुझियो हमरा कुछ कुछ होए लगल, मतलब कि प्यार। अहाँ अहाँ से हम पहले नजर में हमरा प्यार भऽ गेल आ हम चाहै छलहुँ उएह दिन बता दी, लेकिन बता नहि पेलहुँ अहाँके। ई अहाँ की कहै छियै? सही बात अहाँ तऽ कहै छी। जानिते छी हम एक बंजारन छी, नाचे गावे वाली। आइ एहि गाँवमे छी तऽ काल्हि ओहि गाँवमे, परसू ओहि गाँवमे, ना जाने कहाँ कहाँ, आ फिर हमरा से अहाँ प्यार केलहुँ? अरे अहाँ से हम एहि दुआरे प्यार केलहुँ कि हम नहि जानै छी कि अहाँ बंजारन छी, अहाँ नचनिया छी, ओ छी, हम ई नहि जानै छी। हम सिर्फ देखै छी तऽ अहाँके एक नेक इंसान, सच्चा दिल अहाँके पास यऽ, सच्चा हृदय यऽ, सच्चा भाव यऽ, ताहि दुआरे अहाँके हम सच्चा दिल से प्यार केलहुँ। की अहाँ हमरा से प्यार करबै? हम हम की कहू? अरे भाईजी से पूछ के बता। हम बता सकै छी। देखियौ ओनाहितो हमरा रिश्ता लागल यऽ, लेकिन ओ हमरा पसन्दके नहि यऽ। अहाँ हँ, अहाँ तऽ कहने रही कि अहाँके देखा सुनी करऽ गेल छल। बहिनके पसन्द करै है। अहाँके जतेक हम भाईजी देखू ने की कहै छथिन ई। नहि नहि, हम सब बात सुनि गेलहुँ, सब बात हम बुझि गेलहुँ दाइ। अरे देख, बेर बेर ये टकराइ छथिन अपना सबसे, ऊपरवला कुछ और मंजूरी छै, बुझलियै ने। एक दिन एक दिन बहिन तोरा ककरोसँ तऽ बियाह करहिएके छौ। हँ, न जाने ओ लड़का केहन भेटतै केहन नहि भेटतै। देख दही बहिन, कते दरिया दिल आ कते नीक इंसान छै। अरे नीक इंसान वएह होइ छै कि ककरो परवाह करै छै। तोरा बहुत खुश रखतौ बहिन। लेकिन भाईजी हिनकर तऽ देखा सुनी भेल छलै, अहाँके तऽ दोसर लड़की के देखा सुनी भेल छल ना? देखियौ, अरे ओकरा साथे देखा सुनी भेल छलै, लेकिन बियाह तऽ नहि भेलै ने। आ हम चाहै छी अहाँ साथे विवाह करी। देख बहिन। लेकिन की भाईजी अहाँ बियाह करै लए तैयार छियै? देखो, हम तऽ अपन भाईजी के साथ रहबै, कियाकि हमर भाईजी के हमर अलावा और कोई नहीं छै देख दुनिया बहिन में। देख बहिन, देख तू हमर बहिन छै, बेटी राखिल छै, है ना? तू कब तक हमरा साथमे रहबही? एक ना एक दिन तऽ कहीं जाही न पड़तौ तोरा, कि जिंदगी भर तऽ हम नहि राखि सकै छी, से कह। फिर अहाँ अकेले की? अरे हमरा के बहिन, अरे हम तऽ कतहु भी रहि लेबै। आइ तोरा साथे मांगै छलै गाँव घरमे घुमि घुमिके, काल्हि हम ट्रेनमे मांगबै, आओर कतहु मांगबै, आओर कतहु चलि जेबै सीधा। हमरा की है हमर बहिन, तोरा हमरा यहीं तक चलो सफर, एहिके बाद तू खुश रह। हम तऽ चाहबै कि तू हमेशा खुश रह, आओर हर भाय चाहै छै कि हमर बहिन खुश रहए, नीक घरमे जाय, सुखसँ रहए, आ एतेक सुन्दर रिश्ता के नहि ठुकरा। अरे हिनका साथे विवाह कऽ के एक नया जीवन के शुरुआत करबै आ हिनका कोनो तरह के दुख नहि होय देबै। बहुत खुश रखबै, बहुत खुश रखबै। शर्मा कतऽ गेल से नहि जानि। आँय, ओतऽ दर्जी खोजि रहलै हन। ना पी लिए ला। कनिया, ए कनिया। हाँ बाबूजी। ए कहाँ गेल छोरा, कहाँ गेल चुना लाल? हम की जाने गेलियै कहाँ गेलै, हमरा बता के गेलन हन जे। बुझियौ बुझियौ, तखने कहलियै कि चल दर्जी लग जे नापी दै छै कपड़ा के, आ से नहि गेलै। आँय, आ हम अपन नापी दऽ कऽ एलियै हँ आ कहलकै जे ओहो कपड़ा के नापी दे दीजिए, आ से देखियौ कतऽ गेलै ओ। हमरा कतऽ गेलै? कतऽ गेलन से? माथा पची कऽ के छोड़ि देला। आँय, अब दिन जे विवाह शादी के दूर नहीं है का। आँय, सब चीज जोड़ छी तब जोड़ छी तऽ ना पड़तै। आ से देख लियौ। हर बात माने जब ओकरा कुछो कहबो करबनि आ हम बोलै छियै जानै तऽ हमरा झझकार लै छी सोझे। सरवा के रस्सा में बान्हि के मारबै, रस्सा में बान्हि के। आँय, एहन बोलबहार, एते बोलबहार होतै ये, एते बोलबा है। बुझियौ तऽ ई की कह रहल घर में नाटक। इन गेलखिन हन करे पीठा चल गेलन तऽ घर एला, हमरा की पता किन्नी गेलै नहीं गेलै कहाँ गेलै। अहाँ ध्यान नहि दै छै ओकरा पर। हम कथी ध्यान दियै? गुमदी मारा के बैठल रहै छी। अरे बाबू, बाबू। अरे बा, गोर लगता है, आशीर्वाद दीजिए। रे शर्मा। हे हे, गोर हट लगै कर, हट कर उधरे। रे ई की देख रहल छियै रे? आँय, ई नचनिया के जे गला में माला डालने छी आ तू डालने छे का? बाबू, हम दुनू गोटा मंदिर में बियाह कर लेलिए। बाप रे बाप, विवाह कऽ लेलही? हाँ। देखियौ देखियौ रे शर्मा, समाज से तू बरबेबे हमरा। आँय, समाज से बरबेबे। अरे कथी बरबेबै? आँय, एकरा से हम प्यार करे छलियै। कैली है ना त जाओ घर से बाहर निकली रहा, हमरा अगना अगना में नहीं आय आए। चुप। कथी चुप या? चक्र उठा के लिए अरे बियाह अहाँ के बाप के अंगना है। हां हां रे बाप अहाँ के के बाप के घर नहीं है। रहा देबै अगना में। बात रे करे तोहर बाप के। हाँ आँय, ठीक है कहे और पुतौ, ठीक है कहे है। आँय रे, ई कोन कहाँ जाति के है का? ई कतऽ से एलै, कतऽ से रहै है, कतऽ बसै है, आ तकरा तू उठा के जे घर में लऽ एलियन बियाह कऽ के। आँय, के कहलकौ ई सब कहे रे? के कहलकौ? प्यार में जाति पाति नहीं देखल जाइ छै बाबू, ताहि दुआरे एकरा से प्यार करै छलियै बुझियौ आ एकरा से हम बियाह केलियै। रे तऽ मंगला बाबू की जवाब देबही तू, जकरा से तोरा विवाह शादी लागल हौ? आँय, आ अंगूठी जे पेरवल भेलै, तकरा की जवाब देबै हम? तऽ की भऽ गेलै, ओकरा औंठी देलियै तऽ ओहो हमरा कपड़ा रिटर्न कऽ के दऽ देलकै। देख, बस बात खत्म, बियाह नहि ने भेल बिना छलै। रे तऽ जवान के भेलू होय। अरे कथी जवान के दऽ भेलू? देन छियै। बात करै यहीं के बचिया से अपन बेटा के विवाह शादी करेबै, लेकिन ई कोन लीला तू कऽ के चलि? आय की जवान के वैल्यू रहत अहाँके? आय की जवान के वैल्यू रहत यौ? आय हमरा सबटा बात पता चल गेल सूत्रों के हवालों से। आय ई कथी है, ई कथी है? हमरा बेटी के साथे अहाँ मंगनी केली, देखा सुनी केली, सब कुछ केली, आ तकर बाद अहाँ अपना बेटा के एकरा से बियाह करा देलियै। मंगला बाबू, मंगला बाबू, वएह तऽ हम अखन समझा रहल छी अपना बच्चा। समझेबे की, अहाँ के बात के आ बात के कोनो ठिकाना नहीं है, कोनो ठिकाना है नहीं है। कथी ठिकाना नहीं छै? हैं? आ बेटी से बियाह तऽ नहि ने केने छलौ। अरे अंगूठी पहिरने छलियै ना? अरे औंठी पे पहिरने छलै तऽ हमर गेल औंठी। हैं? अंगूठी के बात शर्मा नहीं है। कहीं के ते जुबान के वैल्यू नहीं रे, जुबान के वैल्यू नहीं है। आँय, हमरा दुनू आदमी के बीच में कोन बात भेल है तोरा पता है? आँय, जुबान पर लगाम राख, कथी ला जुबान के अपन हम ही फिसला राखू जुबान पर लगाम, हम ही राखू। आय ढोला बाबू की कर के बताओ, आगे बढ़िए के गोली मार दो सीधे। एकरा तऽ गाँव से हम सब भगा देब एकरा सबके। हाँ, एकदम घिनौना वाला काम केलक हन। यमराज बाबू की कहै छी, घिनल काज तऽ भेबे केलै हन, जे नहि करबै हमर कुपा अरे जे नहि कर बाबू, सबके घर से निकालबै, एकदम गाँव से बाहर निकल। बुझियौ कहीं के नहीं तऽ। आब जवाब दी ने समाज के रे, आब दी अहाँ ने के जवाब। भेलियै सरकार? अहाँ के भेलियै? सरपंच बाबू भेलहुँ। सरपंच भेलियै? हाँ। आब अहें बतैयौ सरकार, हमरा बेटी से रिश्ता तय कऽ लेलकै, अंगूठी पेरहावल भऽ गेलै, हैं, विदाई में हम धोतियो देलियै, लड़का के कपड़ा देलियै। है जे अपन धोती कुर्ता है, चुप तू, चुप चुप, जुबान बंद कर। जवान नहि करा फटक। देखै छियै, एतऽ बापे करे वैल्यू है तऽ हमर अहाँ के की भेल पता नहि, अनेरुआ धरुआ जन्मे रहै करे बाप की की केने से नहि। है बेसी नहि बाजल करू अहाँ। मंगला बाबू, हमरा पर किया बात फेंक? किया ने फेंकब, किया ने फेंकब यहाँ पर, किया ने फेंकब? एहन बात रहते तऽ अहाँके बेटी से रिश्ते नहि लगबितियै। हाँ, रिश्ता नहि ले अहाँ के। लेकिन जे नहि करबै कुकाला बेटा हमर, जेकरा जुबान के कोनो वैल्यू नहि, बाप के कोनो वैल्यू नहि, इंसान इंसान मर्द मर्द नहि होय। अरे निकल घर, सब निकल बाहर, सब निकल। कथी के निकल जाइए? कथी निकलो? कथी के निकालिए? बढ़िया काम केलियन तू। केलिए नहीं तो बढ़िया काम। बड़का बढ़िया काम केला। निकल निकल निकल, खाली कर। निकल भी ना सरवा। एकरा से प्यार करे छलिए, बियाह के लिए, कोनो गुनाह के लिए? गुनाह नहीं केली तू, कुछ कथी करबी केली? स्वर समाज में छी त गंदगी सब फैलेबी तू। बात समाज में नहीं है एला, बुझल ही? अपना मन से नियम बनेबी तू दिया दुआ स्वर समाज समाज के। के लोग कत सेहा करे पड़तौ आब। आ भगतै आ भगत तू। सही बात कहै छी, एकरा सबके निकाले दिअ। सरपंच बाबू, गलती तो हम दोनों के लिए, तो एमे घर परिवार के लोग के किया गांव से निकाले छथिन? अरे केना नहीं निकालबे आँय? घर परिवार के मेन तऽ इएह छै गार्जियन न छै कि नहि गार्जियन आँय? लेकिन फिर भी अरे फिर भी की कहै छियै? लोक अहाँ के ने कोनो जाति के पता है, ने कोनो कुछो पता है, ठिकाना है कहाँ रह से छियै बसै। अरे हम किसी से सुने ला जाई, सब निकलू। कतऽ? हाँ हाँ, निकल जेबै। हाँ, निकलू। लेकिन हम एक हिनका नहीं छोड़ सकै छी। देखै छियै? हिनका हम नहि देखै छोड़ि छियै सकै। बने बात। नहीं छोड़बी न? हाँ। हाँ तऽ निकल घर से बाहर जो रहिए अपन। हाँ, निकल। हाँ, निकल। जो सरवा आब गाछी में रहिए खोपड़ी बान्हि कऽ। जो निकाल फुकाना, निकाल तू ओतऽ से। तो चलो ना, तोरो कहे कौन। नहीं, हम नहीं जेबै, हम तऽ एहि घरे रहबै। अहाँ ने शादी कऽ कोन कहलियै, हम मुल्ला किया करबी रहब? तू सब कोन मुल्ला करबी रे? चल निकल, खाली कर, खाली कर, चल चल। जे नहीं कराबे ई सरवा हमरा, जे नहीं कराबे। बात के जन्म देलही तऽ की हेतौ? बुझियौ, एकरा चलते हमरा जनी घर से निकले पड़ि रहल है। अरे निकलू ना, की देख रहल छी? हम थोड़ा ही जेबै, उ ने शादी कऽ के तऽ उ ने घर तऽ अरे हमर है सब ना। चलू, सब चलू, घर ककरो नहीं है, चलू। हमहूँ चलि बढ़िया जइयै। काम केलहुँ ना, बहुत बढ़िया काम केलहुँ हँ, नाम है सही केली, सही केली। अरे केना नहि करबै? हमरा बेटी के धोखा देलक, तैं तो जकर जे गलत केलकै ओकर गलत है। चल ना यार, चल ना, कतऽ रहबी फुट आ बियाह मना केने ले ओहि दिन, बियाह तऽ केलियै अहाँ तऽ सबके तऽ घर से भगा देलकै आब। अब कतऽ रहबी फुटपाथ पर? खोजी ना यार, उपाय खोजी ना। आँय, अब बाबू। समाजो के लोग घर से बाहर कऽ देलकौ। बाबू, आब तऽ एकेटा रास्ता है, चौर में जे जमीन है अपन, हाँ, उहे में घर बना के रहे पड़ते। बुझल पानी कतऽ से पीबी? आ तऽ समाज के लोग पानियो ने घर में पिए देतौ। गाँव में आके चोरे के पानी पिए पड़तौ, चोरे में रहे पड़तौ। जे नहीं कराबे तू रे कुकलवा, तू जे नहीं कराबे। देखलिए दर्शक बंधु अपने सब, जे नहीं कराबे कुकला बेटा हमर। की सपना हम देखने रही कि राज माजि के अपना बेटा के बियाह शादी करब, आ से देखियौ कहाँ कतऽ से नचनिया के बनिया के उठा के लऽ एलै। आ ताहि दुआरे समाज बुझियौ गाँव से बारि देलकै, कहलकै गाँव से निकलो, जाके चौर में जाके रहो चौर में। तऽ जेहन कर्म करतै ओहने ने फल भेटतै। आँय, आ ई कहै कि जे प्यार किए हैं छोड़ेंगे नहीं, लेकिन समाज एहि बातके नहि मानै है। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा केलक से गलती अपने सब नहि करब। जे गार्जियन कहै वएह बातके कयल करब।